जय मिथिला जय मैथिली। मिथिलावासी, मोदीजी कहलखिन हेँ गोल्ड नहि खरीदैके लेल, तऽ अहाँ सबके की विचार अइ? गोल्ड खरीदबै अहाँ सब? हम तऽ मोन मना लेलहुँ जे गोल्ड नहि खरीदब। आओर एहिसँ फायदो भऽ रहल अछि जे कोनो रिश्तेदारीमे कोनो शादी विवाह हैत तऽ गोल्डो नहि देबऽ पड़त। कहै लए तऽ हैत जे मोदीजी मना कऽ देलखिन हेँ तऽ गोल्ड आब केना खरीदब। भाय, देशके प्रधानमंत्री मना कऽ देलखिन तऽ गोल्ड खरीदब ई तऽ सम्भव नहि छै। मोदीजी कहलखिन भाइ चम्मच बजाउ तऽ चम्मच बजेलहुँ, दिया जलबै लए दिया जलहुँ, तऽ गोल्ड नहि खरीदै लए कहलखिन हेँ तऽ केना गोल्ड खरीद लेबै? चाहतसँ पूछै छियै, चाहत की विचार अछि अहाँके? आब नरेंद्र मोदी कहलखिन है, देश के प्रधानमंत्री कहलखिन है तऽ नहिये खरीदबै। हुनकर बात केओ काटि सकै छै? ना। आब ना। तऽ कोनो नहि खरीदबै, किछो भऽ जेतै नहि खरीदबै। मतलब मोदीजी कहि देलखिन तऽ कहि देलखिन है, चाहे किछो भऽ जाय, घरमे विवाह हुए, शादी हो जाय। हुनकर हमसब बात केओ नहि टालि सकै। मिथिलावासी, हमसब तऽ मोन मना लेलहुँ जे नहि खरीदब तऽ नहि खरीदब गोल्ड, एकदम बिल्कुल क्लोज।